नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत है। हम सपना समाचार शुरू करी। श्रद्धालु भक्तजन सब कृष्ण जन्माष्टमी धूमधाम के साथ मनाबि रहल मुख्य प्रसंग सँ आइ देश भरि श्री कृष्ण जन्माष्टमी श्रद्धा आ भक्तिपूर्वक मनाओल जा रहल अछि। वैदिक सनातन धर्मावलम्बी सब भगवान श्री कृष्ण के पूजा आराधना करैत एहि पाबनि के विशेष रूप में मनबै छनि। ज्ञान योग, कर्म योग आ भक्ति योग के प्रेरणा श्री कृष्ण के जन्म द्वापर युग में भाद्र कृष्ण अष्टमी के मध्य राति में भेल मानल जाइत अछि, जाहिके कारण आइ के दिन के श्री कृष्ण जन्माष्टमी आ राति के मोह रात्रि कहल जाइत अछि। एहि दिन देश भरि के कृष्ण मंदिर सब में पूजा आराधना, प्रवचन अहिना भजन कीर्तन समेत कयल गेलै। साथे विशेष रूप में महिला आ पुरुष सब व्रत लैत राति भरि जागरण बैसब प्रचलन समेत रहल अछि। एहि पाबनि के अवसर में सरकार देश भरि सार्वजनिक विदा देने अछि त राष्ट्रपति, उपराष्ट्रपति, प्रधानमंत्री आ सभामुख लगायत उच्च पदस्थ व्यक्ति सब कृष्ण जन्माष्टमी के अवसर में शुभकामना संदेश समेत देने छथि। जनता समाजवादी पार्टी जसपा नेपाल के अध्यक्ष उपेन्द्र यादव केन्द्रीय पदाधिकारी आ केन्द्रीय सदस्य चयन केने छथि। बीतल जेठ 28, 29 आ 30 गते जनकपुर में भेल राष्ट्रीय महाधिवेशन से अध्यक्ष यादव के केन्द्रीय पदाधिकारी आ केन्द्रीय सदस्य चयन कर जिम्मेवारी देल गेल छल। वएह के आधार में अध्यक्ष यादव केन्द्रीय कार्यकारिणी समिति के पदाधिकारी आ सदस्य चयन केने छथि। जसपा नेपाल के सह अध्यक्ष में रकम चेमजोङ चयन भेल सहित अहिना उपाध्यक्ष में राजकिशोर यादव, मृगेन्द्र कुमार सिंह यादव, गोविन्द चौधरी, अहिना शिवलाल थापा मगर आ विद्युत वज्राचार्य चयन भेल छथि। महासचिव में लालबाबू राउत आ राम कुमार शर्मा चयन रहल छनि। उप महासचिव में प्रकाश अधिकारी, दीपक कार्की आ रेखा यादव चयन भेल छनि। मनीष कुमार सुमन के प्रवक्ता के लेल तोकल गेल अछि। पृथ्वी राजमार्ग अंतर्गत तनहु के आबू खैरेनी मुगलिक सड़क खंड में 8 घंटा के बाद संचालन में आयल अछि। गत शुक्र दिन आबू खैरेनी गाउँपालिका 2 एना पहरा स्थित मर्स्याङ्दी नदी में दुर्घटनाग्रस्त यूपी 53 FT 7623 number के भारतीय यात्रु चढ़ल बस निकालल लेल बंद कयल गेल सड़क 8 घंटा के बाद संचालन में आयल अछि। बस के क्रेन के सहायता से निकालल गेल आ बाट कात में राखल गेल संगे बाट संचालन में आयल जिला प्रहरी कार्यालय तनहु के डीएसपी एवं प्रवक्ता दीपक राय जानकारी देने छथि। हिनकर अनुसार बस के अखन बाटक कात में राखल गेल अछि त दुनू तरफ रोकल गेल सवारी निर्बाध संचालन भ रहल अछि। एहिसँ पहिने भिनसर 6 बजे से लऽ कऽ 10 बजे धरि मात्रे सड़क बंद रहत सूचना जारी कयल गेल में निर्धारित समय में बस निकाल नहि सकलाक बाद सवारी साधन किछु लंबा समय धरि जाम में पड़ल छल। गत शुक्र दिन पोखरा से काठमांडू जा रहल भारतीय बस तनहु के आबू खैरेनी गाउँपालिका 2 एना पहरा नजदीक रहल मर्स्याङ्दी नदी में खसल छल। दुर्घटना में पड़ि कऽ 27 गोटे भारतीय के मृत्यु भेल छल त 16 गोटे घायल के अखन त्रिवी शिक्षण अस्पताल महाराजगंज में इलाज भए रहल अछि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली अस्थिर आ अराजकता मचाव खोज्ने प्रयास प्रति हरदम सचेत होब निर्देशन देने छथि। जिला प्रहरी परिसर काठमाडौँ के काठमाडौँ महानगरपालिका 11 भद्रकाली स्थित नवनिर्मित भवन के सोमदिन उद्घाटन करते प्रधानमंत्री ओली अस्थिरता अराजकता मचाव खोज्ने प्रयास प्रति हरदम सचेत भऽ जनता के शान्ति सुरक्षा देव मामिला में दृढ़ता के साथ काज कर नेपाल प्रहरी के निर्देशन देने छनि। देश के शान्ति सुरक्षा के प्रमुख जिम्मेवारी में रहल नेपाल प्रहरी आपराधिक घटना के पूर्वानुमान आ अनुसंधान करैत एहि घटना होब नहि देबाक लेल सदैव सचेत भऽ कऽ काज करऽ पड़त जिक्र केलनि। वर्तमान सरकार देश आ जनता के पक्ष में किछु करब भावना के साथ गठन भेल उल्लेख करत प्रधानमंत्री ओली संविधान आ कानून बमोजिम कर्तव्य निर्वाह कर उन्नत ज्ञान के प्रयोग करत जनता के गुणस्तरीय सेवा देव लेल निर्देशन देलथि। आधारमा सरुवा कामको जिम्मेवारी र त्यसमा न्यायको पक्षलाई विचार गरेर त्यसलाई विचार गरेर ध्यान दिनेछ। तपाईहरूले कुनै दौडधुप गरिरहनु कतै पर्दैन। झोला थैला बोकेर पुग्नुपर्छ कि भन्ने कुनै भ्रम नराख्नुहोस्। झोला थैला बोकेर कुद्नुपर्ने कुनै आवश्यकता छैन। अहिलेको सरकार चाहिँ भात रोटी खान्छ, घुस खाँदैन, पैसा खाँदैन। तपाईँहरू स्पष्ट। तसर्थ हामी राष्ट्रको सेवाका लागि हौँ, राष्ट्रको सेवाका लागि काम गर्ने भएको हुनाले त्यसअनुसार नै सरकार चल्छ र त्यसै अनुसार चल्न तपाईँहरूलाई पनि म निर्देशित गर्छु। त्यसमा कानुन बमोजिमका पनि काम नगर्ने, बेठिक खालको क्रियाकलाप गर्ने अथवा कहीँ कतैबाट अवाञ्छित ढङ्गले प्रभावित हुने कुरालाई सरकारले राम्रो मान्दैन। अहिलेको सरकारले अनुचित कुरामा प्रभावित हुने कुरालाई, कुनै पनि हिसाबको अनुचित कुरामा प्रभावित भएर गरिने कामलाई राम्रो मान्दैन। सत्य यो आजदेखि स्थापित कुरा होइन, उहिलेदेखि तपाईँहरूको सत्य, सेवा, सुरक्षण, अहिंसा जस्ता कुराहरू पर्दछ। नेपाल प्रहरीले हिंसा नहोस् भन्ने कुरामा ध्यान राख्दछ। हिंसा गर्न खोज्ने तत्त्वहरूलाई त्यसबाट रोक्दछ, हिंसा बढाउने कुराबाट। अहिना गृहमन्त्री रमेश लेखक जनता के मुद्दा लक काज कर निर्देशन देलनि। सरकार बनल 100 दिन में 10टा काज कर योजना सहित काज कर रहल सेहो गृहमन्त्री लेखक जिक्र केलनि। नागरिक राज्य से पावा आधारभूत सेवा में प्रहरी जोड़ल गेल कहैत जिला प्रहरी परिसर काठमाडौँ के नवनिर्मित भवन से जनता उचित सेवा पायत ओ जिक्र केलनि। अर्थतन्त्रमा देखिएको शिथिलतालाई क्रियाशील गर्दै आर्थिक विकास विकास निर्माणका गतिहरूलाई द्रुत गतिमा अगाडि बढाउने, भ्रष्टाचार नियन्त्रण गरेर मुलुकमा सुशासन कायम गर्ने, विधिको शासन स्थापित गर्ने र समग्रमा भन्नुपर्दा संविधान र यो व्यवस्थाले अवलम्बन गरेको सङ्घीय लोकतान्त्रिक गणतन्त्रात्मक व्यवस्था र समावेशी चरित्रको राज्य निर्माण गर्ने हाम्रो लक्ष्यलाई सुदृढतापूर्वक कार्यान्वयन गरी अगाडि बढाउने उद्देश्यका साथ यो सरकार बनेको हो। र एउटा बहुत राम्रो अवसर र सहयोग पनि छ। देशभित्र र अन्तर्राष्ट्रिय जगतमा पनि एउटा विश्वास प्राप्त, के गर्न सक्छ भन्ने एउटा विश्वास स्थापित गरिसकेको नेतृत्व सम्माननीय प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलीजीले यो सरकारको नेतृत्व गरिराख्नु भएको छ। त्यसो भएको हुनाले यो सरकारको निरन्तरता र दुईटा राजनीतिक दलहरूका बिचमा भएको राजनीतिक सहमति अनुसार राजनीतिक गतिलाई निष्कर्षमा पुर्याउने हाम्रो अठोट छ, हाम्रो प्रतिबद्धता छ र त्यही ढङ्गले हामी मुलुकमा दिगो शान्ति, सुशासन, विकास र समृद्धिको लक्ष्यसम्म देशलाई पुर्याउनका लागि हामी त्यही ढङ्गले अगाडि बढ्छौँ र हाम्रो सहमति अनुसार हामी निष्कर्षमा पुग्छौँ। मैले यति यसका निवेदन गरिराखेको छु कि फेरि मैले प्रारम्भमा निवेदन गरेको एउटा विषय जोड्न चाहन्छु। सरकारले यसरी सेवा प्रदान गर्ने क्रममा महत्त्वपूर्ण सेवा प्रदान गर्ने निकाय भनेको नेपाल प्रहरी। प्रहरी साबिक नेपाल खाद्य संस्थान संघ 1 अर्ब 10 करोड़ में 15 रोपनी जगह खरीद करैत 1 अर्ब 26 करोड़ के लागत में अत्याधुनिक भवन निर्माण केने अछि। जिला परिसर काठमाडौँ 2012 साल में हनुमान ढोका से संचालन भेल छल। उप प्रधानमन्त्री एवं शहरी विकास मन्त्री प्रकाश मान सिंह सरकार गठन भेल समय कांग्रेस एमाले बीच भेल सहमति अनुसारे सरकार आगा बढ़ल जानकारी देने छैन। नेपाल महिला संघ के स्थापक अध्यक्ष एवं महिला नेत्री मंगला देवी सिंह के स्मृति दिवस के अवसर में काठमाडौँ के शोभा भगवती में रहल मंगला देवी शालिक में माल्यार्पण करैत सिंह यह जिक्र केलनि। ओ जनता के सुशासन देव सवाल में सरकार गंभीर भऽ आगा बढ़ल धारणा रखलनि। आवश्यकता अनुसार संविधान संशोधन हैत हिनकर कहब छल त ओ अखन संविधान में रहल समावेशी समानुपातिक प्रतिनिधित्व आ नीतिगत तह में महिला प्रतिनिधित्व मंगला देवी के नेतृत्व में भेल आंदोलन के उपलब्धि रहल उल्लेख सेहो केलथि। र चाहिँ अहिले चाहिँ हाम्रो चाहिँ सरकार चाहिँ के को आधारमा अगाडि बढिरहेको छ त भन्दाखेरि यही 7 बुँदे समझदारी अनुसारै अगाडि बढिरहेको छ। र त्यसमा चाहिँ क्लियर कन्सेप्ट के छ भन्दाखेरि 7 बुँदेमा उल्लेखित हरेक बुँदालाई त्यसलाई चाहिँ पालना गराउने, तिर चाहिँ यो सरकार चाहिँ दत्तचित्त भएर चाहिँ अगाडि चाहिँ बढिरहेको कुरा म यहाँ चाहिँ भन्न चाहन्छु। र चाहिँ यो चाहिँ जुन कार्यक्रमहरूको बारेमा पनि सुशासनदेखि लिएर भ्रष्टाचार चाहिँ त्यसलाई चाहिँ जिरो टलरेन्सदेखि लिएर डेलिभरेन्सको कुराहरूदेखि लिएर यो चाहिँ जुन संविधान यो उचित विधि र प्रक्रिया अनुसार संविधान संशोधन गर्नुपर्ने कुराहरू सबैलाई चाहिँ यो चाहिँ के हो भन्दाखेरि यो 7 बुँदेमै उल्लेखित भएको कारणले गर्दाखेरि त्यसैको गाइडलाइन अनुसार हामी चाहिँ अगाडि चाहिँ अहिले चाहिँ बढिरहेको छौँ। र त्यो पछि आएर चाहिँ अब यो आवश्यकता अनुसार चाहिँ त्यसमा चाहिँ अझ डेभलप गरेर चाहिँ जानु जान्छ। अब राष्ट्रियको नाममा चाहिँ उहाँले सम्बोधन त गर्नुभएको छैन, तर उहाँले चाहिँ के हो भन्दाखेरि जुन उहाँले चाहिँ अब हरेक उहाँको चाहिँ अब सार्वजनिक यो चाहिँ अब भनौँ न कार्यक्रमहरूमा पनि उहाँले चाहिँ धेरै कुराहरू अब भनिसक्नु भएको छ। र चाहिँ जुन उहाँको नेतृत्वमा बनेको सरकारको यो चाहिँ 100 दिनमा चाहिँ गर्नुपर्ने कामहरूलाई पनि उहाँले चाहिँ हरेक यो चाहिँ मिनिस्ट्रिजहरूलाई, मिनिस्टर्सहरूलाई, सचिवहरूलाई जुन उहाँले चाहिँ निर्देशन गर्नुभएको छ त्यसैबाट थाहा हुन्छ उहाँ चाहिँ केही न के चाहिँ गर्नुपर्छ। र उहाँले चाहिँ पटक पटक भन्नुभएको छ। यो के हो भन्दाखेरि देशको सबभन्दा ठुलो दल काङ्ग्रेस र त्यसपछिको चाहिँ एमाले मिलेर बनेको सरकार यो चाहिँ के छ भन्दाखेरि यसबाट चाहिँ हामी चाहिँ चुक्नु हुँदैन र यसमा चाहिँ काम गरेर हामीले चाहिँ देखाउनुपर्छ, डेलिभरेन्स गर्नुपर्छ भन्ने कुरामा उहाँले चाहिँ बढी फोकसिङ र जोड चाहिँ दिइराखेको छ। त्यसैबाट चाहिँ तपाईँले थाहा पाउनुपर्छ कि उहाँले चाहिँ यो चाहिँ जुन काङ्ग्रेस एमाले बिच भएको चाहिँ 7 बुँदे जुन समझदारी हो त्यो समझदारीलाई उहाँले चाहिँ पालना गराउनुको लागि उहाँ चाहिँ अगाडि बढ्नु भएको। कार्यक्रम में मंगलादेवी फाउंडेशन के अध्यक्ष सृजना सिंह मंगलादेवी महिला के लिए प्रेरणा का स्रोत रहल जिक्र करैत ओ नेपाली महिला आंदोलन में देने योगदान अतुलनीय रहल जिक्र सेहो केने छलिन। नेकपा एकीकृत समाजवादी केंद्रीय संरचना सबके निर्माण के विषय में छलफल कयल गेल अछि। रवि दिन से शुरू केंद्रीय कमिटी बैसार के दोसर दिन सोमदिन पदाधिकारी के पूर्णता दैत केंद्रीय संरचना सबके निर्माण कर विषय में प्रदेश पदाधिकारी लगायत अन्य सदस्य सब संग छलफल केने अछि। पार्टी में पदाधिकारी, स्थानीय कमिटी आ पोलिट ब्यूरो गठन कर बाँकी रहल। पदाधिकारी चयन सहमति में कर प्रयास संगे सहमति होब नहीं सक निर्वाचन प्रक्रिया से भेलो पर चयन कर तैयारी समाजवादी के रहल अछि। अहिना बैसार से पार्टी के भावी कार्य योजना समेत तय कर नेता सब जानकारी देने छन्। एहि बीच सोमदिन विभिन्न पार्टी से आयल कार्यकर्ता सबके पार्टी अध्यक्ष माधव नेपाल, सम्मानित नेता झलनाथ खनाल नेकपा एकीकृत समाजवादी में प्रवेश करौने छलथि। केंद्रीय कमिटी बैसार मंगल दिन सम्पन्न होब समाजवादी जानकारी देने अछि। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्री प्रदीप पौडेल स्वास्थ्य क्षेत्र के सुधार के लेल गंभीर भ क काज कर जिक्र केलनि। परोपकार प्रस्तुति तथा महिला स्वास्थ्य अस्पताल के वार्षिक उत्सव के अवसर में सोमदिन काठमाडौँ में आयोजित कार्यक्रम में मंत्री पौडेल नागरिक सहज आ सुलभ तवर से सेवा लेव सकत जेहन स्वास्थ्य क्षेत्र के सुधार के लेल गंभीर भ क लागल जिक्र केलनि। स्वास्थ्य क्षेत्र के कर्मचारी सबके सेवा सुविधा के समयानुकूल बढ़ाव लेल अध्ययन समेत भ रहल हिनकर कहब छल। त मंत्री पौडेल सुरक्षा के अनुभूति होब जेहन स्वास्थ्य कर्मी के सेवा प्रवाह के वातावरण बनाव समेत धारणा रखलथि। व्यक्तिले 12 बजे पैदा हुन्छ भनेपछि ऊ अरू काममा लाग्न सक्छ। त्यसैले टोकनमै समय देखेर हामीले सुविधा दिन सकियो भने अझ बढी व्यवस्थित हुन सक्छ। अब आजको समयमा यो अनलाइन सिस्टम भनेको एकदमै सामान्य। म चाहिँ स्कुल पढ्दा म एकदम राम्रो विद्यार्थी, तर म डक्टर हुन सकिनँ। यो अहिले हाम्रो सोसाइटीमा न्यारेटिभ कस्तो छ भने डक्टर हुने, स्वास्थ्यकर्मी हुने यो के मान्छे मात्रै हुनसक्छ भने फर्स्ट बेचर्स मात्रै त्यो हुनसक्छ, उसले मान्छेको त्यो राइट। त्यसैले यो फर्स्ट बेचर्सहरूले डिट गरेको संस्था स्वास्थ्य मन्त्रालय पनि अब म बाहेक फर्स्ट बेन्चर्सहरूले डिट गरेको संस्था। त्यसैले सुती तथा महिला स्वास्थ्य अस्पताल के सेवा तुलनात्मक रूप में व्यवस्थित रहल कहैत मंत्री पौडेल अस्पताल के प्रभावकारिता थप बढ़ाव आवश्यक रहल उल्लेख केने छलथि। वर्षा के सिरसिया में रहल सुखा बंदरगाह भन्सार कार्यालय लक्ष्य अनुसार के राजस्व संकलन कर नहीं सकला के बाद आर्थिक वर्ष 81-82 में 5 अरब रुपया लक्ष्य घटल अछि। कार्यालय बीतल 2 वर्ष लक्ष्य अनुसार के राजस्व संकलन कर नहीं सकल बाद भन्सार विभाग एहिसँ पहिने आर्थिक वर्ष के तुलना में चालू आर्थिक वर्ष में 5 अरब रुपैया लक्ष्य घटल जानकारी करौने अछि। भन्सार विभाग सुखा बंदरगाह भन्सार कार्यालय के चालू आर्थिक वर्ष में 60 अरब 4 करोड़ 87,97,000 रुपैया राजस्व संकलन कर लक्ष्य निर्धारण केने सुखा बंदरगाह भन्सार कार्यालय के प्रमुख भन्सार अधिकृत धनबहादुर बरुवाल जानकारी देलनि। भन्सार विभाग आर्थिक वर्ष 80-81 में कार्यालय के 65 अरब 94 करोड़ 1 लाख रुपया राजस्व संकलन कर लक्ष्य निर्धारण केने छल। मुदा कार्यालय ई अवधि में लक्ष्य के 71.75% अर्थात 47 अरब 31 करोड़ 1 लाख 90 हजार रुपया राजस्व संकलन मात्रै केने छल। विभाग कार्यालय से आर्थिक वर्ष 79-80 में सेहो 67 अरब 43 करोड़ 86 लाख रुपया राजस्व संकलन कर लक्ष्य निर्धारण केने मुदा कार्यालय लक्ष्य के 62.88% अर्थात 42 अरब 40 लाख 22 हजार रुपया राजस्व संकलन केने छल। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। काल्हिखन 1000 रुपैया से बढ़ल सोन के दाम आइ 100 रुपैया से घटल अछि। आइ सोन के दाम 100 रुपैया से घटि कऽ तोला के 1,52,300 रुपैया में कारोबार भऽ रहल नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ जानकारी देने अछि। काल्हिखन सोन एके दिन तोला के 1000 रुपैया से बढ़ि कऽ तोला के 1,52,400 रुपैया में कारोबार भेल छल। संगे आइ चाँदी सेहो घटल अछि। चाँदी आइ 10 रुपैया से घटि कऽ तोला के 1,840 रुपैया में कारोबार भऽ रहल महासंघ जानकारी करौने अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब। तखन धरि के लेल हम सब अपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।